हां हां त भगवान से छलैया कोई बला कइने कथी हमर बेटा बढ़ जाय त पमरिया नचाय त बढ़ गेल के माय गई बड़का भ गेलै त सोनिया ने बड़का के कोरा केना लेबै अंगुरी पकड़ के विध क देबो लेकिन ढौआ 2000 लगतो देबही हां ये हां ठीक है जो बोला कला बजा के आइन दे हां गया सखी हां गई गई है एक पंथे दू काज ओकरा देवरो कही विध कर के हो गई कदई ना डबल फायदा होतो ठीक है ठीक है बोला कला बोला नेपाली मान्छे हो जाय छियै गा जो ना जल्दी सा जा बताही ओकरा हां हां बस ये या है ये गाय दैया आंगा तो कहलिया बढ़ कती एतेटा के होय ओ त हो बन गेठवा खुटी सन के के माय गे ये केहन बात बजै छियै हाँ। ये जै दिन भेल रहै हाँ। तै दिन मटकुरी जकाँ रहै ये फुटबॉली जन्माते सा है हाँ हमर सास जे कोइबला करलक है ने हाँ तब हो एक हाथ बढ़लैया आई हो तो बुझल हँ जे हम सब बच्चा लऽ कऽ नाचै छियै बच्चा बाउ के लऽ कऽ थोड़बे नाचै छियै जे आबि गेला खुटुर खुटुर एना कऽ कऽ आई आई तो यही कहै छलियै या बच्चा में आ बच्चा बाप में कोन फर्क है त नचा दियौ कनिका हटू तऽ यहाँ हटू ना या बताइया जमाबै छियै गई दैया गई है भगवान ये फूल जकाँ है फूल जकाँ है ताहि दुआरे आवाज कथी के छलो बोले बोलतो ये है पदल कहिया ए बा ए कैला छुटबै छ गई सीमेंटी बोरा जकाँ टसमस नहि होइया साउंड देखी कते बकवास भेलै भराक सनी निरला जा कहीं के भरि दिना कचर बिचर खाइ है है तते भारी है जब बाप से भेंट होतो हम कहै छियौ एहि मरद के फेरा में नहीं पर कहि दै छियौ सोना जबान हारि देने छियै एना करना 5000 कही अपने पाई बढ़ते तऽ छोड़ि देती ठीक है कहै छी जल्दी जल्दी हाँ गए सिखलहिया हाँ ये देख नचा देबो हम बुझले लेकिन 5000 रुपया लगतो गे दैया गे 5000 हाँ हटुआ जैसा तो मरद के साइज नहीं देखै छी ये ये कतऽ गेलियै गई देखी गई गई हमरे तो कोइया ये कतऽ गेलियै ये तोरे खोजिया अभी ना ये एतऽ आउ। कैला कैला एते खोज पुछारी की बात सुनू ना हाँ ये अपना दुनू कोई के बात कते मिलै है ना हाँ सेनुरा ले तो यहाँ ना बात नहीं बात की बात हो जल्दी से कह ये वो 5000 कोई है हाँ। यहाँ 2000 कम कर दियौ ना ये देखना पहले लोथे भारी हो तो ही नाच ले 5000 रख ले हमरा अखनी के ढुआ दे हाँ चल जो my गे ये ये केना भागै छियै तो बात करबे ना ढुआ देबे तब नचबे नहीं त नहीं नचबे हाँ बतियाइ आइए बउआ हाँ ये भौजी 5000 कोई है कथी करबै बस 5000 हाँ ये ओके कर दियो ओके कर दिया हाँ। मगर हम नहीं दे हमरो पता है कते कंजूस छियै अहाँ से तो रहब नहीं ये कथी भेल ओके कर देली पूरा 5000 रुपया देब नचा दी गे my गे गे फंस गेले गे कोनो आइडिया लगो आइडिया कथी आइडिया लगेबे आब एना कर आब नचब तू अच्छा कते हठा कठा हाँ। तो कोरा ल ले हम गीत गाबि दै छी बस त गे बड़ चालाक बनै छै नै आइ गे ओहि मर्दावा के लगे जे हम नाचब तऽ हमर डार नहीं सरक जायत डाँर पर कते ध्यान दै छी आदि मीठा खाली है आदि मीठा हमरा नहीं पसंद हो हाँ कहियो काल अपना घर वाली वाला चोरा के 10 मुला के शीशी पी लै छियै तऽ 5 गो हम देबो 10 मुला डाँर के मजबूत कऽ लियै लै कोरा पहिले जान बचत तब ना हम नहीं लेबो कोरा कहि दै छी जो केहन होई नखरा बात या नहीं आवत हो हाँ कनिका हल्का हो यहाँ गई दैया गई जा सके केना बुझाइ हो इनका बुझाइ है जेना कमला जी में पिलर ढालि कऽ छोड़ि देने है मसरुआ के आइ हम ईटे बालू खाइ छै हँ तू कथी खाइ छ हैं एते भारी कतौ मनुख भेलैया एना कर हाँ कोरा तो हमार बाबो ने ल सकता तो पीठी पर आबि जा बोको अच्छा, पीठी पर। बोको पर ल लेबी ठीक है तोहर जे करे के बात है ओके बैठिया बैठा ये निक से बैठब निमन सा बैठे छी हो। है तोरा बैठा कहलियो कि छरपा कहलियो? हो ओते ऊपरी हमर बापक ने बैठल हेतै। गए गए बुझि गेली जेहने छला हो कुटुम तेहने भेटला समतूर बाबुओ है ओतबे टा के। ये हाँ तू बिता मात्र कम है। ई के एकर बाऊ ठीक है ला कनी झुक जाइ छी। हाँ हां कन का यारो झुक जा ला कन का यारो बस कन का यारो सुइत जाओ नीचा ने हे लेवल मिलतै तब न चहर भाई। गई दैया गई अखनी लेवल खोजे हे मरकी वाला जहिया धिया पुता जन्मल तहिया लेवल बिसरि गेल दौड़ रे सारा धुआ वैसा निमन बैठे कैला ने जाए। ठीक से बैठिया। हाँ ये बुआ जोर से पकड़ लू। छोड़ ना हो बा हो बा गई दैया गई गई बुझाई है जना टॉयलेट के छत टूट के गिर पड़ल देह पर। हाँ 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 अस्थिर से बैठा ना छाती ने दर्द करे। ये ये यही कत कूथै छियै? अगर सुखलहिया बेसी नहीं आगि में मटिया तेल छीट से कहि दै छी। बैसा ना गे सखी गे उठा ना गे। हेल्प करिया। हां से कर ना से कर। भगवान गे गिना दल के गे। छी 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 ये आ ये पता गेल बा आय चचियो ना बापा बाप के हल्ला का का हां पमरिया के पदेले पमरिया के पदेले जे लोग बुझतो कथी के हल्ला त कहै पाद के हल्ला निर्लज्जिया कह गई धोचिया ही बेटी एते जे हल्ला कहने छे आइ गई त हवा बतास है त कभी तो काल फूस फास निकल जाय है। यानी तो ये बम जका फुटलैया। तू त नूर ले है ना? नहीं त बैस जो तो कैला ओते सफाई दै छी समझावा गेलिया जे हवा बतास है। ये आ ये कथी खा गेल छलिया बड़ महकैया? छछुन्नर खैने छलिया छछुन्नर। याबा हो याबा जल्दी से बैठा। क्यों क्यों लेबै छियै? मुंड खराब क दी। ए तै दुआरे ते महकै हौ। गे सखी गे उठा ना। नहीं गे तू फेन पाइ देबी तब। देख बेसी हमरा ने मजाक कर बुझलही कि ना? तोहर साथी छियौ ना हम। तब उठा ना हेल्प कर। ये हां हम पछा में नहीं बैठबे। हां भाग जो ना तो त उड़ जइबे। ए रॉकेट जका उधिया जेबे साइड हो जो। ले उठा उठा बाप रे बाप जय भगवान। गे सखी गे गे बेर कुछो नहीं भेलो गे एकदम नहीं पदल हुआ। प्रचार कर ना तो दोस्त नहीं दुश्मन छे। हम तोरा दिशा छियो त ले विध कर जल्दी से। हां आ देवा की यशोदा दोनों बाही ना सहोदरा देवा की यशोदा दोनों बाही ना सहोदरा रे। गई गई के माय के माय ओ बाबू हो गिरा देल कहियो। दैया गई। आ ये बउआ। हां ये भौजी चोट लागि गेल? चोट ना एते भारी नहीं देखने छलियै। आ ये पदन धन का आ ये केना गिरा देलियै कहू त? गे जान कने गिरेलियो तोहर शपथ खा के कहै छियै तो मरि जइहे। जान कने गिरेलियै या हमरा बुझाइला केना केना जना पीठी पर से कदीमा गुरकि गेलै। हाँ याब नहीं गिरेबै बिया तो नहीं निकलल ना? नहीं याब बैठा। कथी कहला? आब बैठा ना तोरा पर त केकरा पर? हां तोरा पर नहीं बैठबा। त केकरा पर बैठबा? साइड हुआ ना विध नहीं पूरा भेलै। हटा ना तू पहले। ये हमरा पर बैठबै? मर भाई हटू ना। के माय गे आता मेरे बुलबुल तेरा इंतजार आता मेरे बुलबुल। एहे तोरा की बुझाइयो हम डरा जबै हैं? ओकरा जिका नहीं छी हम तब ना दुर्गा पादे मुर्गा। हे रे बेसी हमर प्रचार नहि कर से कहि दै छी। तऽ केना पाइ देलियै तू? कथी दम नहि है? नहि। दम के बात नहीं रे, मोर की वाला एकरा देख। ए नहीं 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 आबा, नहीं आबा। देखिए टांग टांग एना करता, देखी वा गए गए बुझाई है केना जाना मुर्गा के लेग पीस नहीं रहे हविया ना, मुर्गा लेग पीस सन के टांग होय त केना हमरा डांर पर कत तोहर पातर छितर हो खप दबर बैठा लेत। गे कोरा में बोक के बात छलिए त हम छलो मना केने, आ जब एगो बोको बोकबै त एहन एहन के चारि टा के हम बोक लेबै। त ले बोक ले। या बा। हां ये उ मात्र देख में मोटाइल है, फोकला है, अहाँ त निष्कर छी ना। हां त ना, हम त एका लागल तोरो बोक लेबै। हां बोक लियो पहिने ओकरा। या बा, तोरो इच्छा पूरा कर। हे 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 हम धान के बोझा छी हैं जे जुन्ना जी के कसै छ। उठाबही ना पहिले। उठाबै छु ना। बाबा बाबा हाथ के कोदार गा भाग ना। ये रुकू ना ये। गए गए कनिया के नाक में सा खून बहे है गई, देखी देखी केना मुंह झपने है, है लाज नहीं होई है। ये हगा गेल गा हैं ये चुप ना जमा गए गे गे बड़ भारी हो कनका पर पर आ गेली। ए झूठ कैला बाजै छी, कहीं ना बड़ भारी है, बेसी चिरा गेलै या फरा गेलै या। ये यहाँ केहन आदमी छियै आँय, हमर पूरा घर घिना धऽ देली। गे कुछो नहीं भेलिया, कनका कैस के पता गेली। गुदरी गुदरी उड़ि गेल। कथिला चुपिया हमरा छले है कहैत, देखी ना जकरा शीशा के घर रहे है कि ना त दोसर पर पत्थर नहीं फेंकै है। गे सखी गे कैला सखी करै छै, गुदरी भ गेलै आब तो निकल से। हम जाइ छु बल के। त ये बोको पड़तन त हम पैसा नहीं देब। आब ले पातो का हक हमरा कोनो मतलब नहीं। हम मरद है आ विध भ गेलो की छोड़ दे ना हैं। ये सुनू ना, पिट्ठी पर नहीं बोकू, बच्चा सबके जे एना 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 बोक लै छी नै तेना कऽ के नचाती हो। गे चुप गए गे तो बैठ। पिट्ठी पर बोकलिए से ई हाल भेल, आ कोरा में बोकबी त की होइत गे। गे सखी गे। हां गे फंस गेल छी गे, हेल्प करना। हम जानै छलियै या, देखी एहन होबा चाही, अपना आदमी के हेल्प करऽ चाही। उठ बढ़िया से आ भऽ गेल सखी गे। हां गे बेर कुछो नहीं भेलो गे। बढ़िया बात है गे, भाग लागे उड़ि गेलै सुखलहिया। देखै छी मशीन बिगड़ि गेल है ओनी। ये उठू ना, मारऽ के मन हब यहाँ के। ये देखियौ ना मिर्गी तने लागि गेल। ये एक त हमरा घर के कनिया कमजोर है, तै पर से ई मरकी वाला मारऽ पदै है, मारो देतै। तोहर सास कबुला नहीं केलकौ हमरा दुनू पमरिया के जान लेबा कबुला केलै गे। हां उ देखाय हम आ जाता के छी लदने से नहीं देखाय। अच्छा ठीक है ले। लाला ना रे दुनू के पटक देलकै गए। कथी भेल? आय गए बुझाइयो एगो नस छिटै गेलो। आइए बुआ। हां ये भौजी बाँचल की गेल? चल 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 बचि गेल, बचि गेल। ये चल गेलै, आब कथी करियै? जाही वाला छलै एते पर चलि गेलैया। तो कुछो नहीं कर, पानी के बढ़िया से खौला ले, खदका ले। हाँ। आ जब बरक जाता कोई मर्द के पोनाठी धऽ दही, ठीक भऽ जेतै बस। ये सुनू त। हाँ फोका नहीं भऽ जेतै? जब फोका कैला होतै तोरा घर के मरद हौ से मरद हौ। हाँ ये। हाँ ये सुनू ना के पानी में हाँ। कनिका नून आ हरदी धऽ देबै त होतै? बड़ बुधियार छै त चाउरो गिरा दियै। हाँ गे खिचड़ी बन जाता आ सब प्राणी चाट ली। अहूँ आयब। उहे जा पोनाठी वाला हम खिचड़ी खाई। छी हाथी सन सन एगो चुट्टी सन के मर्दा वाली संभरल बा। छोड़ दही, कोनो बात नहीं है, तो जल्दी से ठीक कर आ तो निछाड़ जमा कर। देखी दीदी। सुनू ना, सुनू ना। हाँ। ये बात सुनते सुनते दिमाग भारी भ गेल। एगो गीत सुना दू, हल्का भ जाए। तो वह गीत सुनबै छियै ना। देखियौ, जब मर्द मर्द के भेंट होइ है तो कुछो नहीं, हाल चाल केना छै भाई। आ जानी के जाय अपना बहिन से भेंट होइ है तो मुँह का निंघारैत रहै जे हमरा बहिन के दुख है कि तकलीफ है। ओहू जमाना में सेहे भेल है। यशोदा जे है से अपना देवकी बहिन के मुँह एना के तक आ कुशल मंगल पूछे, हे कुशल पूछथि बहिना यशोमती कहिए देवकी बुझाइयो। कुशल पूछत बहिन यशोमती कहिए देवकी बुझाइयो। मुँह तोहर मलिन देखल, चेहरा तोहर उदास यो। मुँह तोहर मलिन देखल, चेहरा तोहर उदास यो। मुँह कान के देख कऽ कहलकै कैला एना है। तऽ देवकी कहै है अपना बहिन के, आशा ताहि पुत्र दैव देला कंसा हारि लेलानी। दैव देलानी कंसा हरि लेलानी रे। लाला ना रे ई गलावा तकारा नहीं भरोसा अछि रे। बुझलही? तखन यशोदा कहै चिंता नहीं कर, जे पापी रहे तकरा यही धरती पर पाप भऽ कऽ जाय पड़ै है। अरे कंस छै वीरवंश कुल के नाही दया दरे गयो। कंस छै निरवंश कुल के नाही दया दरे गयो। एहन वीरावतार लेती करती हुनको नाश यो। एहन वीरावतार लेती करत हुनको नाश यो। वही दुआरे किशन भगवान के जन्म भेलै धरती पर जे सब पापी के नाश होते। त जे ई हो सो हार गाओ लगाबी, वा सुनाओला रे। हो सो हर गाओ लगाबी। एक के सुन कथी कहला? भूकंप एलै आ भऽ गेलै, कुछो नहि भेलै। बैठू अहाँ सब, बैठ जाओ, बैठ जाओ। अहाँ सब बैठू, बैठू निमन से, निमन से बैठ जाओ। भूकंप नहीं हेतै हन।